हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। आइ हम उपस्थित भेल छी पञ्चमीके कथा लऽ कऽ, मौना पञ्चमीके पहिल भागक कथा लऽ कऽ। जतेक नव पबनैतिन सब छी तिनका बहुत बहुत शुभकामना। एहि बेर पाबनि बहुत लम्बा चलत, पाबनि नीकसँ हुए तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। एक दिन एकटा बूढ़ी स्नानक हेतु धार गेली। धार गेलाक बाद देखलखिन जे धारक किनारमे पुरनीक पात पर 5 गोट किछु लहलहाइ छै। ओ जीव छल। ओ जीव कोनो दोसर जीव नहि, ओ विषहारा पाँचो बहिन छली। ओ पाँचो बहिन विषहारा बूढ़ीकेँ देखि कऽ बजलथि जे हे बूढ़ी, गाम पर जाउ आ लोककेँ सूचित करियौन जे आइ मौना पञ्चमी छै। आइ लोक 5 झाक चिकनी माटि आनि घर अङना पवित्रसँ नीप तेल कूर लगा स्नान कऽ अङनामे चिकनी माटिके 5टा थुम्हा बनाबथि, ताहिमे सिन्दूर पिठार लगा ऊपरसँ दूभि साटि देथिन। नव बासनमे खीर घोरजाउर रान्हथि, विषहाराके पूजा कऽ हुनका दूध लाबा चढ़ाबथि आ खीर घोरजाउर उसगरथि। झौआ नेबो, आमक पखुआ, अमतौता, दारिम, नीमक पात, नेङ्गरा कुश आ धामिक पात आदि चढ़ाबथि। ई सब कयलाक बाद आइ सब कियो तितकोत खाथि, खीर घोरजाउर खाथि। घरक दुआरिक दुनू भाग गोबरसँ फेंफ काढ़ने नागक चित्र बना ओकर मुँहमे दही आ दूभि लगा देथिन। जे केओ एहि तरहे पाबनि करती तिनका सब प्रकारसँ कल्याण हेतनि आ जे एना नहि करती तिनका हानि हेतनि। बूढ़ी नहाके अङना एली तऽ गाममे सबके कहने घुरलखिन। गामक किछु लोक ई पाबनि नहि केलक आ किछु लोक एकरा फूसि फटक बुझि अनठा देलकै। पाबनि नहि कयलाक जे सब पाबनि केलक, जे सब पाबनि केलक से सब ठीक रहल आ जे सब नहि केलक से सब रातिमे मरि गेल, सुतल तऽ सुतले रहल। गाममे हाहाकार मचि गेल। हारिके लोकसभ फेर बूढ़ीके ओतऽ आयल आ पुछलक जे आब कोन उपायसँ मरल लोकसभ जीवित हेतै। बूढ़ीकेँ किछु नहि फुरेलनि तऽ फेर दौड़ल धारक किनार गेली। ओतय चिकनीक ओतय पुरनीक पातपर जे पाँचो जीव ओहिना लहलहाइ छल ओ पाँचो बहिन विषहारा छली। बूढ़ी हुनका प्रणाम कऽ गामक सभ वृतान्त सुनेलनि। पुछलखिन जे मरलाहा लोक सभकेँ पुनः जीबाक कोन उपाय कयल जाय से अपनेक कहू। विषहारा कहलनि जे पहिने तऽ हमरा अनुसारे ओ सभ पाबनि नहि केलक तेँ सभ मरि गेल। आब एके उपाय अछि। गाममे जे ककरो कढ़ाइमे बर्तनमे जे खीर घोरजाउर रन्हने छल ओकरा ओतऽ जाकऽ ओहि खीर बर्तनसँ पोछि पाछिके खीर घोरजाउर वा आनिकऽ आ मुइल लोक सबके चटा देबै। इएह बुझा इहो बुझा देबै जे अगिला पञ्चमीके नाग पञ्चमी होयतैक ओहि दिन सब नियमपूर्वक पाबनि करए तखन कल्याण हेतै। बूढ़ी गाममे आबि कऽ घरे घर कढ़ाइमे लागल खीर घोरजाउर तकने घुरलथि। जकरा कढ़ाइमे से जे खीर घोरजाउर भेटलनि ताकि कऽ आनि कऽ मुइल लोक सबके मुँहमे चटा देलखिन। तखन ओ सब पुनः जीवित भऽ गेल। सब जीव गेल। आब ओहो सब प्रसन्न भऽ विषहाराक बुझायल अनुसार पाबनि करय लागल आ आनन्दसँ सभ रहय लागल। मुइलहा लोक सभ पुनः जीवित जीब उठल आ नाग पंचमी ओकर 15 दिनके बाद जे नाग पंचमी भेलै ओ पाबनि केलक, जे वएह सभ कहेलथि मर्रे ब्राह्मण। मर्रे ब्राह्मण वएह सभ कहौलनि। तऽ इएह छल पाबनिक पहिल दिनक कथा। आब सुनू विषहाराके जन्मक कथा। एक दिन महादेव गौरीक संग सरोवरमे जल क्रीड़ा करैत छलाह। संयोगवश हुनक वीर्य जलमे खसि पड़ल। महादेव ओकरा एक पुरनिक पात पर राखि देलखिन। ओहिसँ विषहारा पाँचो बहिनिक जन्म भेल। महादेवके एहि पाँचो बहिनसँ ममता होमय लगलनि। स्वाभाविक छल, हुनकर सन्तान भेलखिन ओ सभ। ओ नित्य ओहि सरोवरमे स्नान लेल जाथि। ओ बड़ी-बड़ी काल तक ओहि साँपक पोआ संग खेलाइ छलथि। गौरीकेँ सन्देह होमय लागल जे महादेव एतेक काल तक पोखरिमे की करैत रहैत छथि। एक दिन ओ महादेवक पाछू-पाछू गेली त देखलखिन जे महादेव पोआ सभक संग खेलाइत छथि। ई देख गौरी तमसा गेली। ओ पोआ सभकेँ पएरसँ पीच-पीच कए फेकए लगली। महादेव मना केलखिन जे ई सभ मारबाक पात्र नहि थिक, ई सभ अहाँके बेटी थिक। ई सभ अनेको कष्ट दूर करत आ कहियो अहूँक उपकार करत। मृत्यु भुवनमे साओन मासमे एकरा सभक पूजा होयतै। जे एहि पाँचो बहिनिक पूजा करत तकरा साँपक डर नहि रहतै। ओ धन-धान्यसँ पूर्ण होयत आ ओकरा सभ तरहेँ कल्याण हेतै। हम एहि पाँचो बहिनिक नाम रखने छी, जया, विषहरि, जया, विषहरि, सामिल बारी, देव आ दोतरी। इएह छल विषहाराक जन्मक कथा। अपने सभसँ साझा केलहुँ। किछु गलती हुअए ताहिके लेल क्षमा चाहब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।